एकटा लोमड़ी भोरे भोर अपन छाँह देखलक आ विचारलक, आइ जलखै लेल कमसँ कम एकटा ऊँट जरूर भेटक चाही हमरा। आ तकर बाद ओ भोरसँ दुपहर धरिक सबटा समय ऊँटक तक्का हेरीमे बिता देलक। मुदा जखन दुपहरमे दोसर बेर अपन छाँह देखलक तऽ मोनमे भेलै, हमरा हेतु तऽ एकटा मूसो पर्याप्त रहै। एहि खिस्साक रचनाकार छथि खलील जिब्रान। दुनिया भरिमे विख्यात पोथी दी प्रोफेटक नाम जरूर सुनने होयब अपने लोकनि। ई पोथी खलीले जिब्रानक लिखल रहनि। खलील लेखकक अतिरिक्त एकटा सुघर पेंटर सेहो रहथि। सवाल ई छै जे एखन खलील जिब्रानक चर्च किएक? तऽ बात ई छै जे खलील जिब्रानक घर लेबनान रहनि आ लेबनान एखन घनघोर संकटमे अछि विभिन्न कारण सबसँ। नमस्कार, हमर नाम अछि गुंजन श्री आ अहाँ सब देख रहल छी मिथिला चैप्टरक साप्ताहिक शो समय संदर्भ। एहि शो में हमरा लोकनि गप करैत छी एखनुक समयसँ संदर्भित मुद्दा पर विथ फैक्ट्स एंड फिगर। विश्वक एकटा एहन देश जकरा मध्य पूर्वक मोती आ पेरिस कहल जाइत छै। भौगोलिक दृष्टिकोणसँ छोट सन देश मुदा व्यापारिक दृष्टिकोणसँ महत्वपूर्ण आ अद्भुत स्थान राखयवला देश लेबनान, जकर राजधानी बेरूत छै, एकर इतिहास बहुत समृद्ध आ मिश्रित अछि। लगभग 60% मुस्लिमक आबादीवला ई देश 1943मे फ्रांससँ आजाद भेलाक बाद अपन एकटा विशेष प्रकारक गणतांत्रिक शासनक स्थापना केलक, जाहिमे एतहुक राष्ट्रपति ईसाई आ प्रधानमंत्री मुस्लिम समुदायक लोक होइत छथि आ उप प्रधानमंत्री एकटा पारंपरिक ग्रीक धर्मक लोक होइत छथि। एहि देशक आधिकारिक भाषा अरबी आ मान्यता प्राप्त भाषा फ्रांसीसी अछि। विविधता, समृद्ध कला संस्कृति आ मजबूत अर्थव्यवस्था वाला एहि देशक एखनुक हाल खबर के सुनि आ बुझि कऽ आश्चर्यचकित भऽ उठब अहाँ लोकनि जे कोना एकटा एहन देश जकर नागरिकक समृद्ध जीवन शैली मे आर्थिक मंदी आ अनियंत्रित राजनीतिक व्यवस्थाक एकटा एहन साइन लागल जे मध्य पूर्वक पेरिस कहबैवला लेबनान के बर्बादीक मुँह थैर पर ठाढ़ कऽ देलक। करेंसीक मूल्यमे अप्रत्याशित घट्टी आ बदहाल बैंकक कारणे ओतहुक सामान्य जनजीवन परेशानीक हदसँ गुजरि रहल अछि। धीरे-धीरे गरीब होइत ई देश विश्वक अन्य कतेको देशक हेतु चिंताक विषय बनल जा रहल अछि। एकर मुद्राक मोल लगभग 90% खसि पड़ल अछि आ महंगी आकाश ठेकल अछि, जाहिसँ देशक एकटा बहुत पैघ आबादी भुखमरीक शिकार भऽ रहल अछि। शनैः शनैः लेबनानक एखुनका संकट ओतहुक पछिला कतेको बरखसँ पनपि रहल आंतरिक भ्रष्टाचार आ राजनीतिक उठापटक आ आर्थिक कुप्रबंधनक प्रतिफल थिक। कोनो देशक जनजीवनकेँ सामान्य बना कऽ रखबाक हेतु आ व्यापारिक आ सामाजिक संतुलनकेँ बना कऽ रखबाक हेतु ओतहुक आर्थिक प्रबंधनकेँ सुदृढ़ भेनाइ अति महत्वपूर्ण होइत अछि। शासन प्रणालीमे पारदर्शिता आ समानता नागरिकक जीवनकेँ सुगम ओ सरल बनबैत अछि। लेबनानक राजधानी बेरूत प्राकृतिक सौंदर्य आ व्यापारिक दृष्टिकोणसँ एकटा सभ्रांत ओ विकसित शहर छल, जतय 1960क दशकमे चारू कात लोकक दैनिक गतिविधि चरम पर रहैत छल। एना मानल जाइत अछि जे सन् 1970क दशकमे ओतय गृहयुद्ध शुरू भेल आ फेर शहरक तबाही आ बर्बादीक दौर शुरू भऽ गेल। एकटा सुन्दर सन शहर आ देश धीरे धीरे बर्बाद होइत गेल। फेर किछु बरखक बाद लेबनानक सत्ता हथियेबाक दौर शुरू भेल आ मुस्लिम आ ईसाई समुदायक बीच संघर्ष चलऽ लागल। कतेको तरहक उन्माद लोकक जीवनक अंग बनि गेल आ एहि सबमे इजराइल आ सीरिया सेहो अपना अपना हिस्साक घी ढारलनि। हजारों लोक मारल गेला आ एहि युद्धमे तत्कालीन अगुआ सब जे बाँचि गेला से कालान्तरमे एतहुक नेता भऽ गेला, ठीक अपने देश जकाँ। असलमे नेता कोनो ठामक होथि, मूल गोत्र मुदा एक्के होइत छनि। अस्तु, लेबनानक प्रकृति प्रदत्त संसाधनके बन्दरबाँट होबऽ लागल। जाहिसँ आर्थिक बदहालीक युग शुरू भऽ गेल। अहाँके जनतब होयत जे साल 2020 मे लेबनानक बेरूत शहरक बंदरगाह पर बनल गोदाम सबमे भारी मात्रामे राखल अमोनियम नाइट्रेटक विस्फोटक कारणे ई सुन्दर सन शहर पुनः तहस नहस भऽ गेल आ बहुत रास नागरिक सेहो मारल गेला। ई विस्फोट किएक आ कोना भेल, ई तऽ भविष्यक कोनो ईमानदारे रिपोर्ट कहि सकत। एकटा रिपोर्टक हिसाबे 2023क जनवरीसँ अप्रैलक मध्य लेबनानक स्थिति एतेक बेसी बिगड़ि सकैत अछि जे 14,60,000 लेबनानी नागरिक आ लगभग 8 लाख शरणार्थी सहित करीब 22,60,000 लोकके संकटक निम्न स्तर वा ओहियोसँ बदतर हालातक सामना करऽ पड़ि सकैत छनि। विश्व खाद्य कार्यक्रमक निदेशक अब्दुल्ला अल अल वारदत एकटा समाचार एजेंसी के देल गेल अपन बयान में कहलनि जे लेबनान में आब पहिने सँ बेसी लोक राहत सहायता पर निर्भर रहैत अछि। ई निष्कर्ष बहुत परेशान करयवला अछि आ एकटा भयानक स्थिति के देखबैत अछि। लेबनान के एहि संकट सँ बाहर करबाक हेतु विश्व खाद्य कार्यक्रमक संग संग मारिते रास अंतर्राष्ट्रीय एजेंसी एकर विश्लेषण आ समाधान हेतु तत्परताक संग काज कऽ रहल अछि। मुदा बृहद पैमाना पर संकटक विस्तृत आकाशक नीचा ठाढ़ लेबनान के कोनो जमीनी आ ठोस स्तरक समाधान आ सहायता नहि भेट पाबि रहल अछि। लेबनानक आम लोकक दैनिक जीवनक संघर्ष जे अछि ताहिसँ एहि बातके आँकल जा सकैत अछि। हालेमे संयुक्त राष्ट्र महासभा लेबनानक सालाना बक्यौता भुगतान नहि करबाक कारणे ओकरा मतदानक अधिकारसँ वंचित कऽ देलक अछि। संगे इहो कहल गेल जे बेरूतमे जँ सरकार अपन दर्जा वापस चाहैत अछि तऽ लगभग 1.8 मिलियन डॉलरक बकाया भुगतान करय। अहाँ सबके ज्ञात हैत जे एहि तरहक वोट देबाक अधिकारसँ वंचित होबयवला देश मात्र लेबनाने टा नहि अछि, अपितु पहिनहुँ डोमिनिकम, इक्वेटेरियल गिनी, गैबान, दक्षिण सूडान आ वेनेजुएलाके एहि अधिकारसँ वंचित कयल जा चुकल अछि। 128 सीटवला लेबनानक संसदमे राष्ट्रपति पदक हेतु चलि रहल तकरारक मध्य ओतहुक सामाजिक, आर्थिक आ व्यावसायिक स्थितिक लचरताक बाद की लेबनानक जनता फेरसँ खुशहाली आ समृद्धिक नाव पर सवार भऽ मौजूदा परेशानी सबसँ पार उतरि सकता? की बेरूत फेरसँ नष्ट होइत अस्तित्वके घुरा सकबामे सक्षम भऽ सकत? एहि देशक एहि संकट पर अंतर्राष्ट्रीय स्तर पर एकर मैत्री देशक जे भूमिका हेतनि से की ओ सब निर्वाह कऽ सकता? एहि सबटा सवालक संग अहाँ लोकनिके छोड़ि जाइत छी एहि भरोसक संग जे आबऽवला भविष्य खलील जिब्रानक देश लेल सुखमय होइ आ राष्ट्रीय आ अंतर्राष्ट्रीय मीडियाक सक्रिय भागीदारीक फलस्वरूप लेबनानक मीरदाद एक बेर फेर पहुँच जायत अपना ठाम पर आ सामान्य नागरिक सब परेशानीसँ मुक्त भऽ सामान्य जीवन यापन कऽ सकता। एहि सकारात्मक आ आशापूर्ण विश्वासक संग लेबनानके सामान्य होयबाक कामना करैत लैत छी विदा। पुनः भेंट होइत अछि अगिला एपिसोडमे कोनो समय संदर्भित मुद्दाक संग। ताबत की लगैत अछि अहाँके से नीचा कमेंट बॉक्समे लिखि पठाबी आ एहि वीडियोके शेयर करी, मिथिला चैप्टर चैनलके सब्सक्राइब करी, फेसबुक पेजके लाइक करी आ जँ संजोग लागय तऽ मिथिला चैप्टर डॉट कॉम पर विजिट करी। धन्यवाद, नमस्कार।